यूट्यूब पर मैथिली शिक्षा चैनलमे अपने सब गोटाक स्वागत आ अभिनन्दन अइ। किछु आवश्यक कार्यक कारणे किछु दिन धरि हम अनुपस्थित रहलहुँ, ताहिके लेल क्षमा प्रार्थी छी। आइ हम 11हम कक्षाक लेल जे पाठ्यक्रम छै ओहि पाठ्यक्रमक ग्राम सेविका शीर्षक लऽ कऽ उपस्थित छी आ एहि ग्राम सेविकाक जे लेखक छथि प्रोफेसर हरिमोहन झा, जिनक परिचय अहाँसभ पहिनेसँ जनैत हैब, मुदा हम एक बेर फेर ओकरा से नवीनीकरण कऽ रहल छी। प्रोफेसर हरिमोहन झा कुमर बाजितपुर, वैशाली जिलाक अन्तर्गत हिनक जन्म भेलनि आ हिनक जन्म 18 सितम्बर 1908 ईस्वीमे भेलनि आ मृत्यु 23 फरवरी 1984 ईस्वीके भेलनि। हरिमोहन झा जे मैथिलीमे अपन योगदान कयलनि ओ अपूर्व यऽ, जाहिमे कन्यादान, द्विरागमन उपन्यासके रूपमे, प्रणव्य देवता, रंगशाला, एकादशी कथा संग्रह आ खटर ककाक तरंग जे व्यंग्य चरचरी विविध जीवन यात्रा अपन आत्मकथा लिखलनि। आ हिनका जीवन यात्रा आत्मकथा पर मरणोपरांत 1985 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कारसँ पुरस्कृत कयल गेलनि। ई जे कथा यऽ ग्राम सेविका, ई वस्तुतः नारी जागरण पर केन्द्रित अछि, सङ्गहि नारी नारीक प्रति जे परम्परादी परम्परावादी रूढ़िगत दृष्टिकोणक प्रतिकार स्वरूप एक प्रगतिशील मूल्यक स्थापना सेहो कयल गेल अछि। कथाकार अपन प्रतिभाक अनुरूपे मिथिला ग्रामीण परिवेशक चित्रण से सजीव चित्रण कयलनि अछि। चली हमसभ प्रणव्य देवता ग्राम सेविका के जे शीर्षक अइ ओकरा हम देखी। आइ एहि माध्यमसँ नागरिक जागरण पर जे लिखल गेल ई कथा अइ तकरा श्रवण करी। मकुनाही पोखरि पर लूटन मिसर वैदक मुँह धोइत देखि काशीनाथ कहलथिन, वैद्यजी, एकटा नव गप सुनलिऐक अछि? वैद्यजी साकांक्ष होइत पुछलथिन, साकांक्ष मतलब सचेष्ट होइत, ध्यान दैत पुछलखिन, की? कोन बात भेलैक अछि? काशीनाथ बजलाह, अपना इलाकामे एकटा ग्राम सेविका आयल अछि। वैद्यजी पुछलथिन, ग्राम सेविकाक की अर्थ? की ओ सम्पूर्ण गामक पाएर दबौती? काशीनाथ, ओ घर-घर घूमि कऽ स्त्रीगणकेँ शिक्षा देती। वैद्य, की शिक्षा देती? काशीनाथ, वैह जे पर्दा तोड़ि कऽ सभ काज करै जाय। वैद्यजी दँतमनिक जिभिया फेकैत बजलाह, आब जे जे ने हो। फूदन चौधरी घाट पर बैसल लोटा मजैत रहथि। ई गप्प सुनि बजलाह, ओकर बयस की हेतैक? काशीनाथ ठिकियबैत कहलथिन, यैह करीब 18-19। चौधरीजी, विवाहिता अछि कि कुमारि? काशीनाथ, देखबामे तँ कुमारिए जकाँ लगैत अछि। चौधरीजी, तखन ओ अनका की सिखेतैक? नतिनी सिखाबय बूढ़ दादीकेँ? काशीनाथ, चौधरीजी, से नहि कहियौक। ओ बहुत पढ़ल छैक, तेँ सरकार एहि काज पर ओकरा बहाल कयने अछि। चौधरीजी कुरुड़ करैत बजलाह, हौ, तोँ सरकारकेँ की बुझैत छह? अनकर बहु-बेटीकेँ नचा कऽ देखबामे बड्ड मन लगैत छैक। पतिव्रतासँ ओकरा कोन काज? तावत कान पर जनउ चढ़ेने पहुँचि गेलाह पंडितजी। बजलाह, एहि युगमे भ्रष्टक उदय छैक। जे स्वयं भ्रष्ट रहैत अछि से सभकेँ अपने सन भ्रष्ट बनयबाक चाहैत अछि। ओ आबि कऽ सौंसे गामक स्त्रीगणकेँ दुरि कऽ छोड़ि देत। दुरि केनाइ मतलब खराब कऽ देनाइ। तखन की एकोटा बेटी पुतोहु कथा मानत? ओकरा ग्राम सेविका नहि, ग्राम शोधिका कहू, जे ग्रामकेँ शोधि लेत। बौकू बाबू एती काल धरि ढोंढी पर्यन्त जलमे ठाढ़ भेल अघमर्षण सूक्त जपैत छलाह। आब नहि रहल भेलनि। बजलाह, हम तँ किन्नहु ओहि छौंड़ीकेँ अपना आङनमे नहि टपय देबैक। काशी, बाबा, ओकरा छौंड़ी नहि कहियौक। ओ अफसर भऽ कऽ आयल अछि। बौकू बाबू उत्तेजित होइत बजलाह, एहि गाममे अफसरी शान नहि चलतैक। जँ हमरा घरकेँ बिगाड़य आओति तँ झोंट धऽ कऽ मारि करचीकेँ घूठ तोड़ि देबैक। तावत बौकू बाबूक पौत्र हकमैत ओहिठाम पहुँचि गेलनि। बौकू बाबू पुछलथिन, की हौ भुटकुन, एना दौड़ल किएक आयल अछि? अयलह अछि? घरमे साँप बहरेलौ अछि की? भुटकुन हँपैत-हँपैत कहय लगलथिन, एकटा मौगी खूब उज्जर नूआ पहिरने आयल अछि। दलानमे कुर्सी पर बैसल अछि। कहै छैक जे आङन जा कऽ सभसँ भेट करब। माय काकीसँ तैयार छथिन। माय काकी तँ तैयार छथिन, परन्तु दादी कहलथिन जे दौड़ि कऽ अपना बाबासँ बुझने आबह। बौकू बाबू सशंकित होइत पुछलथिन, ओ के थिक? की करय आयल अछि? हमरा आङनसँ कोन काज छैक? भुटकुनकेँ चुप देखि काशीनाथ पुछलथिन, की हौ भुटकुन, ओकर माथ उघारे छैक कि ने? भुटकुन, हँ। काशीनाथ, हाथमे बेगो छैक? भुटकुन, हँ। काशीनाथ, तखन निश्चय वैह थिक। बौकू बाबू क्रोधसँ बताह होइत बजलाह, हरा शंखनीकेँ आओर कोनो घर नहि भेटलैक, सभसँ पहिने हमरे शोधय आयल अछि। पंडितजी, वैद्यजी और चौधरीजी आनन्दसँ मुस्कुरा उठलाह। बौकू बाबूकेँ किछु नहि फुरलनि। चट दऽ एक थापड़ कसि कऽ भुटकुनक गाल पर लगा देलथिन। जखन बौकू बाबू आङन पहुँचलाह तँ चकित भऽ उठलाह। जकरा ओ भरि बाट डाइन, राक्षसी, कुलटा आदि नाना प्रकारक उपाधि दैत आयल छलथिन तकरा देखैत छथि जे आँचर कसने, एक हाथमे झाड़ू ओ दोसरामे फेनाइल नेने हुनका आङनक मोरी साफ करबामे लागल अछि और अपना आङनक स्त्रीगण मरौत काढ़ने पाछाँ ठाढ़ भेल बकर-बकर ताकि रहल छथिन। बौकू बाबूकेँ आङनमे पैर दितहि मोरीक गन्ध लगैत छलनि। नित्य प्राणायाम करैत अबैत छलाह से आइ खुलि कऽ साँस लेलनि। ओसारा पर सभ दिन कूड़ा-कचराक ढेरी टपि कऽ जाय पड़ैत छलनि। आइ देखिते देखैत छथि तँ एकदम लाइन क्लियर। कतहु एकटा फालतू चीज नहि। चौकठ लग एकटा कोइला सन कारी लालटेन टाङल रहैत छलनि से कएक दिन माथमे ठेकि जाइत छलनि। आइ देखैत छथि तँ ओ लालटेन साफ चमकैत एक कोनमे खुट्टीसँ लटकल अछि। हुनका घरमे छओ माससँ ओ जे झोल जमल छलनि तकर आइ नामो-निशान नहि। ई काया-पलट कोना भऽ गेलै? बौकू बाबू सोचय लगलाह, आहा, एहने संस्कारवाली यदि अपनो घरमे रहैत तखन नित्य किएक गद्दह किच्चन होइत? गद्दह किच्चन मतलब झगड़ भेने, हल्ला भेने, शोर-शराबा भेने। बौकू बाबू पूजा पर बैसलाह तँ जंगलासँ देखाइ पड़लनि जे ओ लड़की पछुआड़मे ठाढ़ अछि। कान्हमे एकटा बैग लटकौने जाहि पर सुन्दर अक्षर मे विमला देवी अंकित छैक। एकटा नेबोक गाछ मे कीड़ा लागल छलैक ताहि मे ओ कोनो दबाइ घोरि कऽ पिचकारी दऽ रहल अछि। बीच-बीचमे स्त्रीगणकेँ किछु बुझा रहल छनि। देखैत देखैत एकटा आश्चर्य बात भऽ गेल जे बरहरबा बाली सासुक देखा-देखी सदिखन नाक झँपने रहैत छलीह से एकाएक विमला देवीक निर्देशानुसार भरकछ भीड़ि हाथमे कोदारि लेने और बाड़ीमे नेना द्वारा अपवित्र कयल माटिकेँ काटि कऽ फेकय लगलीह। देखैत-देखैत बाड़ी साफ भऽ गेल। थोड़ेक काल बाद विमला देवी साबुन लऽ कऽ हाथ धोलनि, एक मिनट बच्चाकेँ दुलार कयलनि, तदुपरान्त दुनू हाथ जोड़ि सभकेँ नमस्ते कऽ विदा भऽ गेलीह। बौकू बाबू मंत्रमुग्ध भऽ देखैत रहलाह। ई तँ चण्डालिनी जकाँ नहि, मुनिकन्या जकाँ लगैत अछि। जतहि जायत ततहि तपोवन बना देत। बलहुँ बेचारीकेँ प्रति ओतबा अपशब्द कहलिऐक। बौकू बाबू दुर्गा पूजा दुर्गा पाठ करय लगलाह किन्तु घुरि फिरि कऽ वैह लाल ठोपवाली श्वेत वसना ध्यानमे आबि जाइन। भोजन काल बौकू बाबू स्त्रीकेँ कहलनि, देखलिऐक बंगालिन लड़कीक पानि? बेस तऽ आब दोसर दिन हम ग्राम सेविकाक दोसर भागमे एहि शेष पाठकेँ राखब आ 11म कक्षाक लेल जे मैथिली छै हम निरन्तर अपलोड करैत रहब जाहिमे 10वीं आ 12वीं कक्षाक परीक्षा नजदीक आयल वार्षिक परीक्षा ओकर तैयारी सेहो करा रहल छी। अपने सब गोटासँ आग्रह अछि जे यूट्यूबपर मैथिली शिक्षा चैनलके सब गोटा सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ अपन मन्तव्य अपन विचारसँ हमरा कमेन्टके माध्यमसँ अवगत सेहो करब। जय मिथिला, जय मैथिली।